बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर उपस्थित छी प्रभु परमेश्वर के जीवित वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब यशायाक पोथी सँ देखब 19 अध्याय क आर 20 अध्याय क। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि मिस्रक सम्बन्ध में भविष्यवाणी कयल गेल अछि। अध्याय 13 सँ लऽ कऽ अध्याय 23 धरि हमरा सब देखै छी कि 11 राष्ट्र के न्यायक विषय में कहैत अछि। जे राष्ट्र सब इसराइली राष्ट्रक लग पास में छलैक, मिस्रक ऊपर बोझ ई छठम बोझ अछि। मिस्र एकटा एहन स्थान अछि जे देशक विषय में पवित्र पोथी बाइबिल में बेर-बेर बखान भेटैत अछि। ई पवित्र पोथी बाइबिलक बड महत्वपूर्ण हिस्सा अछि। भविष्यवाणीक पूरा भेनाइ एहि बातक साबित करैत अछि जे ई परमेश्वरक के पवित्र आ जीवित वचन अछि। जे बात एहिमे कहल गेल अछि से पूरा भऽ रहल अछि। पवित्र पोथी बाइबिल में जाहि राष्ट्रक विषय में बहुत चर्चा कयल गेल अछि ओ राष्ट्र अछि मिस्र। मिस्रक बड पुरान संबंध अछि। मिस्र सँ मिस्र के क्षतिपूर्ति आर मिस्री सभक संगे इसराइली के संबंधक विषय में हमरा लोकनि आरंभे में पवित्र पोथी में देखैत छी। मिस्री के इतिहास बड पुरान अछि आ एहि अध्याय सँ लऽ कऽ और बहुत अध्याय में मिस्र के विषय में बड गंभीर चर्चा कयल गेल अछि आ इसराइली राष्ट्र के विषय में बड महत्वपूर्ण चर्चा सेहो हमरा लोकनि बेर-बेर पवित्र पोथी में देखैत छी। अर्थात एहि विषय में, अर्थात इसराइली राष्ट्र के विषय में पवित्र पोथी बाइबिल में बेर-बेर चर्चा भेटैत अछि आ एहि कारणे इसराइली राष्ट्रक जन्म भेल छल आ इएह कथा ओहिठाम ओहि कथाक प्रतीकात्मक रूप दऽ दैत अछि आ एहि कथाके प्रतिष्ठित कऽ दैत अछि। एहिठाम एहि राष्ट्रके हमरा लोकनि दोनो रूपक देखैत छी, इसराइलक महिमाक आ हुनक महिमा नहि होयबाक, अपन बातक बतेबाक आर अपन बातक नहि बतेबाक कारण छल। एहिठाम एहि अध्यायमे हमरा लोकनि सेहो देखैत छी कि मिस्रक नीक दिन आब जे छल से खत्म भऽ रहल छनि। भविष्यवाणी सेहो कयल गेल अछि। एहि दुआरे एहि अध्यायमे राष्ट्रके सम्पूर्ण इतिहासक विषयमे बताओल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी पिता परमेश्वर जाय जाय बातक भविष्यवाणी करौने रहथि ओहि बातक पूर्णताक होइत हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। मिस्र बड नीक बातक आ राष्ट्रक विषयमे अपन कथाक बताबैत अछि। अब्राहम मिस्रसँ बाहर गेलाह आ तकलीफमे पड़ि गेलाह आ तकरा बाद यूसुफ मिस्रमे भगावल गेलाह आ एक बेर अकाल पड़लाक कारणे याकूब आ हुनक परिवार मिस्र गेल छलाह। ई इसराइली सभक एकटा राष्ट्रक रूपमे परिवर्तित कऽ दैत अछि। ओ सब मिस्रीके गुलामीमे छलाह। ओ ओतऽ जा कऽ ईंटा बनाबऽवला काज करैत छलाह। एहि बातक विषयमे लोक अर्थात विद्वान सब कहैत छथिन। ओ प्रथम बनाबऽवला कारीगर सब सेहो छलाह। ओहि भूमि पर जा कऽ ओ सब जा कऽ शरण लेने रहलखिन। ई बातक हमरा लोकनि इसराइलीके इतिहासमे देखैत छी। हुनक धियापुता सब सेहो ओतऽ भेल रहनि, अर्थात हुनक झुंड ओहि देशमे तैयार भेल रहनि। बाचाक भूमि पर अयलाक बाद हुनक दूटा राज भऽ गेल रहनि, अर्थात ओहि राज दू भागमे बँटि गेल रहैक। तकरा बाद हमरा लोकनि दूटा राजाक विषयमे देखैत छी, आहाज और हिजकिया मिस्रक साथ दोस्ती कयने रहथि। एक बेर ध्यान दियौ, जहन ओ सब बाचाक भूमि पर आबि गेलाह, अयला के बाद जहन ओहि राष्ट्रक दू टुकड़ा भऽ गेलैक, अर्थात राष्ट्र बटि गेलैक, तकरा बाद ओहि देशमे अर्थात इसराइलीक देशमे आहाज और हिजकिया मिस्रक साथ दोस्ती केने रहथि आ बुझि गेलाह जे ओ विश्वास करऽ योग्य दोस्त नहि छथि। किनका विषयमे? तऽ मिस्रीक विषयमे। आ अन्तर्राष्ट्रीय कालमे अर्थात मलाकीमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। कालान्तरमे एहि बातक दिस इशारा नवा नियमक बहुत पोथीमे सेहो होइत अछि। इसराइली सब मिस्रक हाथे प्रताड़ित कयल गेल छलाह आ जहन प्रभु यीशु मसीहके जन्म भेलनि आ हुनको मिस्र लऽ जावल गेल छलनि। पहिल 3 शताब्दी धरि ओतऽ बहुत लोग मसीहके विश्वासमे आबि गेल छलाह आ ओहिठामसँ 3 महान संत अर्थात प्रभुके महान दास भेल रहथि। अर्थात ओतऽसँ ओ सब दोसर देशमे गेलाह आ प्रभुके सुसमाचार ओहिठामसँ लऽ गेलाह। आजुक युगमे मिस्रक अवस्था मसीही विश्वासीक लेल उचित नहि अछि, किएक तऽ ओहिठामक परिस्थिति अखन बदलल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि पवित्र पोथी बाइबिलमे मिस्र देशक चर्चा बेर बेर कयल गेल छैक। मिस्रक विषयमे भारी भविष्यवाणी देखियौक, यहोवा शीघ्र उड़ऽवला बादल पर सवार भऽ कऽ मिस्रमे आबि रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि यशायाह पोथी 19 अध्याय के 1 पद में देखै छी। पद 1 हुनक न्याय के विषय में कथा कऽ रहल अछि। मिस्र में आकृतिक सृजनक भंग करनाइ परमेश्वरक प्रथम काज अछि आ हुनक उद्देश्य सेहो इएह रहनि। आ एहि विषय पर हमरा लोकनि वस्तुतः पुनः आबि कऽ देखै छी कि ओतऽ ई अवस्था अखन नहि अछि जे ओहि कालमे छलिक। प्रभु कहै छथि जे हम ओतऽसँ आबि कऽ अहाँके हृदयके खूब नम्र कऽ देब, जाहिसँ अहाँ अपन प्रभुके चिन्हनाइ आरम्भ कऽ देब। संत पौलुस एहि बातक एहिठाम बता रहल छथि जे अपन महिमाक कथाके उजागर प्रभु यीशु मसीह आबि कऽ करताह। अर्थात मिस्रमे परमेश्वरक महिमा होइत जे हुनक कथाके बड स्पष्टतामे बाजि रहल छथिन। ओ कहैत छथि जे हुनक न्याय ओतऽ हेतैक। मिस्र तऽ बहुत प्रकारक इतिहासक भग्नावशेष सेहो अछि। अन्य बातक दिस जँ अहाँ ध्यान लऽ जेबै तऽ पायब कि मिस्र संसारक के महानतम ऐतिहासिक प्रक्षेत्र अछि, जतऽ सब दिन इतिहासकार सब जाकऽ किछु ने किछु शोध करैत रहैत छथि। एहि विधामे मिस्र एखनो जग प्रसिद्ध अछि, एखनो एहि देशक नाम सबठाम अछि। तहना बाजि सकलहुँ हेँ कि जाहि देशक ऊपर नजर प्रभुके रहैत अछि ओहि देशक ऊपर लोकोक नजर सेहो लागल रहैत छनि। ओ अपन कथाके बड नीक कथाक रूपमे बता रहल छथि। दोसर गपमे ओ अपन बातक बड नीक रीतिसँ बता रहल छथि। ओ कहैत छथि कि अपना महिमाक ओतऽ प्रकट करनाइ आसान नहि थिक, मुदा प्रभु अपन महिमाके जाकऽ ओतऽ प्रकट करताह। यशायाहके भविष्यवाणी एहिठाम हमरा सबके पूरा होइत देखै छी। और मिस्रक आकृति हुनका अयलासँ थरथराय उठतैक और मिस्रीक हृदय पानि पानि भऽ जेतैक, और हम मिस्रीक एक दोसर गोटेक विरोधमे भड़का देब, और ओ अपनामे लड़ताह, सब केओ अपन भाइसँ आ सब केओ अपन पड़ोसीसँ लड़ताह। नगर नगर आ राज राजमे युद्ध छिड़ जेतैक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी यशायाहक पोथी 19 अध्याय के 2 पदमे। यशायाहके कालमे बहुत फिरौन सब उठि गेल छलाह और हुनका सभक राजाक ऊपर नियंत्रण नहि रहनि आ सेना हुनका सभक आदर नहि करैत रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओतऽके राजनीतिक अवस्था सेहो उचित नहि छलैक। नगरीक सब राजाके ऊपर सरकारक आहार नहि रहनि, अर्थात सरकारक कोनो प्रकारक एहन बात नहि रहनि जे हुनका ऊपर नियंत्रण कऽ सकथि। आ ई बात राजाके और नगरीक ऊपर अपन अवस्थाके अपन कमजोरीके बताबैत अछि। मानि लियौ जहन राजा कमजोर भऽ जाइत अछि तऽ राष्ट्र सेहो कमजोर भऽ जाइत अछि। ई एकटा सार्वमान्य आ सार्वजनिक विषय अछि, सार्वजनिक मान्य तथ्य अछि। आजुक युगमे हमरा लोकनि एहि बातक होइत देखै छी आ नूहोक कालमे हमरा लोकनि एहि अवस्थाके देखने छलहुँ हेँ पवित्र पोथी बाइबिलमे। मिस्रक मत मारल जैतैक आर हम हुनक युक्तिके व्यर्थ कऽ देबनि आर ओ अपन आकृतिक लग ओ सभाक अंत फूकऽवलाके, टोना करऽवलाके जाकऽ हुनकासँ पुछताह। एहि बातक हमरा लोकनि 19 अध्याय के 3 पद में पढ़ि सकलहुँ हेँ। मिस्रक सभ्यता आ रहन सहन और देशसँ बेसी आगू भेल रहैक, एहिमे कोनो संदेह नहि। ओहि देशमे बहुत समृद्धि रहैक। ओहि कालमे संसारक कोनो एहन राष्ट्र नहि रहैक जिनक सभ्यता मिस्रके सभ्यतासँ बेसी विकसित रहैक। एकटा काल आबि गेलैक जहन मिस्री सब आकृतिके माननाइ आरम्भ कऽ देने रहैक। एहि कारणे हुनका सभक दशा बड खराब भऽ गेल रहनि बा आगाँ ओ सब नहि गेलाह आओर ओ परमेश्वरक नजरीमे गिर पड़लाह, खसि पड़लाह। मूसाके कालमे मिस्री लोकक अवस्था बड बढ़िआँ नहि रहैक आ नहि ओहि कथाके लऽ कऽ ओ सब आगाँ जायवला मनुख छलाह जे कथा परमेश्वरक कथा रहैक। मिस्रीके आत्मा असफल भऽ गेल रहनि आ तहन काल आबि गेल रहैक जहन मिस्री देशक लोक एम्हर ओम्हर तितर बितर भऽ जेतैक। नीक रीतिसँ अहाँ एना बाजि सकै छी कि ओहि देशमे जहन प्रभुक स्थान लोकक हृदयमे कम भऽ गेलनि तहन परमेश्वरक कृपा आ करुणा आ दया आ सच्चाई ओहि देशमे नहि बचि गेल रहैक। मुदा हम मिस्रीके एकटा कठोर स्वामीके हाथमे कऽ देब आ एकटा क्रूर राजा हुनका ऊपर प्रभुता करतैक। प्रभु सेनाक यहोवाके वाणी अछि। एहि तरह हमरा लोकनि पद 4 में देखै छी कि परमेश्वरक न्याय एहि राष्ट्रक ऊपर हेतैक। ओ एकटा एहन कठिन आ कठोर राजाके अधीनमे मिस्रीके कऽ देतनि जे हुनका ऊपर अपना हिसाबे राज करतनि। एहि तरहक दुष्ट आ क्रूर राजाके इतिहासक प्रभागमे हमरा लोकनि देख सकै छी कि बहुत क्रूर आ दुष्ट राजा सब एहि संसारमे भेल रहथि, मुदा हुनक अन्त भऽ गेलनि मानल जा सकैछ, किएक तऽ बादमे मिस्र पर बाहरी देशक आक्रमण होइत अछि आ इएह बात राष्ट्रके गरीब बना दैत अछि। एकर मतलब इएह भेलै कि मिस्री राष्ट्रक ऊपर बाह्य आक्रमण नहि छलैक, मुदा कालान्तरमे जहन ओ सब प्रभुसँ फरक भऽ गेलाह, अलग भऽ गेलाह, प्रभुके छोड़ि देलनि, तहन हुनका सभक ऊपर बाहरी राष्ट्रके आक्रमण भऽ गेलैक आर इएह हुनक गरीबीके कारण बनि गेलैक। आ समुद्रक पानि सूखि जेतैक आ महानद सूखि कऽ खाली भऽ जेतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 19 अध्यायके 5 पदमे देखै छी। एहिठाम समुद्र नील नदीक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ राष्ट्रक लेल इएह प्रधान स्रोत छल पानिके आ दोसर सब प्रकारक सँ इएह नील नदी हुनकाक लेल अर्थात हुनक जीवन रक्षाक लेल महान स्रोत छलनि। आ किछु नहर खोदबाओल गेल रहैक जे अपन अपन कथाके आगाँ लऽ जाइत अछि, मुदा कालान्तरमे वएह मुख्य स्थान छल, वएह मुख्य स्रोत छल, एखनो शायद वएह छैक, किएक तऽ नील नदी बहुत माठके दोसर ठामसँ आनैत रहैक, तैँ ओतऽ ओहि देशमे खूब उपजा होइत रहैक। आब नाला सब बसऽ लागत और मिस्रक नहर सब सेहो सूखि जायत आ नरकट आ हगुला सब कुम्हला जायत। एहि बातक हमरा लोकनि उस अध्याय के 6 पद में देखै छी, अर्थात यशायाह के पोथी 19 अध्याय तकर 6 पद में। आजुक दिन में एहि सबटा बातक मिस्र में देखल जा सकै छै, किएक तऽ कहियो तऽ ई बड अद्भुत जगह छल, मुदा आब ई ओहि तरहक स्थान नहि बचि गेल अछि। आ जौं अहाँ देखब आ जायब तऽ पाबि जे नील नदीक कछार पर खूब हरियाली अछि आ लोक सब तरकारी लगौने छथि आ एहि नदीक कछार पर बहुत घास पात वा जंगल झाड़ नहि अछि, किएक तऽ आब लोक सब ओहि नदीसँ एहि तरहक अपन व्यापार कऽ कऽ अपन जिंदगीक बसर करै छथिन। नील नदी के परहक कछार परहक घास आ जे किछु नील नदी के कछार पर बाउग कयल जेतैक ओ सूखि कऽ नष्ट भऽ जेतैक आर ओकर पत्ता धरि नहि लागतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 19 अध्याय के 7 पद में देखै छी, किएक तऽ परमेश्वरक न्याय छल, ओ सब ईश्वरवादी नहि बचि गेल छलाह, तैँ परमेश्वर कहै छथिन कि हमर न्याय एहि तरह हुनका सभक ऊपर आबि जेतनि। आ आजुक युगमे जे व्यापार भऽ रहल अछि ओहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि सेहो चिन्तित भऽ सकलहुँ हेँ कि कोना कऽ आब ओतेक नीकसँ व्यापार नहि भऽ रहल अछि। एहि बातक ज्ञान ओहि कालमे अर्थात यशायाह अपना कालमे अनुभव कऽ नेने रहथि। ई व्यापार मिस्रके आर्थिक दशाके बड़ सुधार कऽ देने रहैक वा कऽ दैत रहैक। जे किछु ओहि कालमे होइत रहैक आब ओतेक नहि भऽ रहल अछि। आरम्भमे ओहि कथाके, ओहि सिद्धान्तके हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ एहि देशक ऊपर परमेश्वरक न्याय आबयवला छलैक। तहन मिस्री सभ्यताक विकास नील नदीके कछार पर भेल छलैक, सेहो इतिहासकार सब एहि बातक मानैत छथि आ संसारक जतेक इतिहासकार छथि एहि तथ्यके बड्ड सत मानैत छथिन। हम तऽ विश्वास करै छी जे परमेश्वरक एहि कथासँ किछु करबाक अछि। सब मछुआ जतेक लोक नील नदीमे डाल जाल दैत अछि विलाप करताह आ नमहर नमहर साँस लेताह आ जे पानिक ऊपर जाल फेकैत छथि ओ निर्बल भऽ जायत। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीके एहि अध्यायके 8 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि महानदमे मारयवला माछक विषयमे अछि जे लोकसभ कोना कऽ अपन जिनगी बसर करैक। मिस्रक बड्ड पैघ व्यापार छल, मुदा अहाँ ओहिठाम जाकऽ उद्योग लगा सकलहुँ हेँ। एहि बातक विषयमे ओहि कालमे भविष्यवाणी कयल गेल छलैक। कालान्तरमे ई बात सम्भव भेलैक, मुदा परमेश्वरक न्याय जहन ओहि देशके ऊपर आबि गेलैक तहन ई सभटा बात नष्ट भऽ गेलैक। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओहि कालमे अर्थात यशायाहके कालमे ई देश खूब समृद्ध रहैक। आधारभूत बात इएह थिक। प्रभु कहैत छथि जे हम हुनका कमजोर कऽ देबनि, हुनका दुख दऽ देबनि जे हमरा संगे नहि रहताह। बात हुनक महिमाक अछि, किएक तऽ प्रभु अपन महिमा आ भंजना मनुख जातिसँ चाहैत छथि। किएक तऽ यशायाहक पोथीमे हमरा लोकनि ई बातक देखैत छी 14 अध्यायमे कि पिता परमेश्वर मनुख जातिके सृष्टि एहि द्वारा कयने छलाह जाहिसँ लोकक मन प्रभुमे लागल रहनि आ लोकसभ प्रभुक महिमा करैत रहनि। महिमाक वाचा इएह कहैत अछि जे लाभ मनुखके सर्वदा होइत रहत अछि। इएह कथा ओतऽ हमरा सब देखैत छी, किएक तऽ हमरा लोकनि लाभेक चक्करमे रहैत छी आ लाभेक लेल सभटा काज करैत रहैत छी। लाभक लेल काज करनाइ कोनो अनुचित गप नहि भेल वा गप नहि थिक, मुदा अहाँ लाभ कमाउ, हँ ई बातक ध्यान राखब जे अहाँक लाभसँ केकरो हानि नहि भऽ रहल छनि। आ जतेक लोक धुनल सनक काज करैत छथि आ जे सूता सब बुनैत छथि हुनक आशा टूटि जेतैक। एहि बातक हमरा लोकनि यशायाहक पोथी 19 अध्याय आ तकर 9 पदमे देखैत छी। अर्थात मिस्रमे रुइक काज, कपासक काज बा बहुत मात्रामे होइत रहैक और ओतऽ ई धन्धा एखनो होइत अछि आ हुनका सम्बन्धक काजमे सूत रेशमक काजक जकाँ होइत छलनि। परमेश्वर बाजि रहल छथि जे अब ई उद्योग समाप्त भऽ जेतैक आ इएह कथा ओतऽ बाजल जाइत अछि। एहि विषयमे ओतऽ बताओल गेल अछि। अर्थात एहि कथाके विहंगमताके एहि बातसँ लोक बुझि सकैत छथिन, समझा सकैत छथिन कि परमेश्वरक नेह कोना कऽ अहाँके जिनगीमे कारगर भऽ सकैछ। शाब्दिक रूपमे ई भविष्यवाणी यशायाहके कालमे पूर्ण भऽ गेलनि आ इएह व्यापार समाप्त भऽ गेल रहैक जे ओतऽसँ ओ सब करैत छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जँ लोक प्रभुक संगे नहि रहता तऽ हुनक मन कमजोर भऽ जेतनि। मिस्रक इतिहास निराश भऽ जेतैक। मिस्री सब जे रईस छलाह ओ निराश भऽ गेलाह आ हुनक समस्त मजदूर निराशामे चलि गेल रहथि। अब अपना आपके ओहि महिमामे अनबाक अछि, ओहिमे लऽ जेबाक प्रयास करबाक अछि जतऽ परमेश्वर अहाँक संगे रहतथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे ओहि भविष्यवाणीके देखै छी जे पूरा भऽ गेल रहैक, मुदा आब ओहि भविष्यवाणीके देखब जे पूरा हुअवला अछि। 15 पद कहैत अछि जे सबटा उद्योग आ व्यापार असफल भऽ जेतैक जे ओहि कालके ओहि समाजके समृद्धिके द्योतक छलैक। किएक तऽ जहन मनुख परमेश्वरक महिमा नहि करतथि तऽ हुनका परमेश्वरक न्यायक सामना सेहो करऽ पड़तनि। ओहि कालमे मिस्र देशक बीचमे यहोवाक लेल एकटा वेदी होइत और हुनक सीमानाक लगमे यहोवाक लेल एकटा खम्भा गाड़ल रहतैक। एहि बातक हमरा लोकनि 19 अध्यायके 19 पदमे देखै छी। एहन काल आबि रहल अछि जाहि कालमे लोक स्त्रीक जकाँ डराइत ओ अपन कथाके बताबैत अछि जे कथा ओहिठामसँ बनल आबैत अछि आ तकरा बाद महाकलेशक काल आरम्भ भऽ जाइत अछि। ओ मिस्र देशमे सेनाक यहोवाक लेल चिन्ह आ साक्षी ठहरत, आ जहन ओ अन्होर करऽवला आ कारणे यहोवाक दोहाइ देत, तहन ओ हुनका लग एकटा उद्धारकर्ता और रक्षक पठौताह और हुनक भक्त ओ कऽ देथिन। एहि तरह हमरा लोकनि 19 अध्यायके 20 पदक जँ पढ़बै तऽ पायब कि ओ बाजि रहल छथिन कि मनुख जातिक लेल एकटा उद्धारकर्ता पठाओल जेताह जे मनुख जातिके हुनक बातसँ, हुनक तकलीफसँ दूर कऽ देतनि। ओ अपन कथाके एहिठाम ठाढ़ कऽ रहल छथि, बड्ड स्पष्ट कऽ रहल छथि कि देखियौ, इएह कथा अछि जे सुतल नहि अछि, ठाढ़ अछि, जागल अछि। एहि बातक अहाँ देखियौक। एहि सङ्गे हमरा लोकनि ओतऽ एहि बातक देखै छी। ओहि कालमे मिस्रसँ असुर जयबाक एकटा राजमार्ग होइत और असुरी मिस्रमे जयताह और मिस्री लोक असुरक जयताह और मिस्री सब असुरीक संग मिल आराधना करताह। एहि बातक हमरा लोकनि 19 अध्यायके 23 पदमे देखै छी। आब एहन काल आबि गेल जे अपन कथाके प्रभु यीशु मसीह पर प्रकट कयल जेतनि। अर्थात जहन पिता परमेश्वर स्वयंके प्रभु यीशु मसीहके रूपमे प्रकट कऽ देतनि, तहन सम्पूर्ण संसारमे आशाके इजोत जागि जेतैक। जे सब यरूशलेममे छलाह, जे सब आर कतहु छलाह, ओ सब प्रभुक लगमे आबि जेताह। मसीहके आराधनाके लेल यह बात बड़ जरूरी थिक, कारण कि जे राजमार्ग बनल अछि ओ राजमार्ग प्रभु यीशु मसीह बनौने छथि आ एहि राजमार्ग दऽ कऽ मनुख पिताक लग जा सकैत छथि। ओहि कालमे इसराइल, मिस्र और असुर तीनों मिलकऽ धरतीक लेल आशीषक कारण होइताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 24 पदमे देखैत छी। ईसायाक पोथी 19 अध्याय तकर 24 पद। ई राजक उत्थान कयलनि विधा अछि जे राजाक हिसाबसँ होइत अछि, किएक तऽ सेनाक यहोवा ओहि तीनक बाजि रहल छथि, आशीष देताह, धन्य छी हमर प्रजा मिस्र और हमर रचबल असुर और निज भाग इसराइल। एहि बातक अहाँ 19 अध्यायके 25 पदमे देखै छी। आशीष एखनो अबैया छथि, आबि रहल अछि। ओ अपन कथाके अपना लेल नहि, मुदा अहाँके लेल, मनुख जातिक भलाइके लेल बाजि रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभुके काज हुनका सभक जिनगीमे भेलनि। जाय कालमे अस्सूर राजा सरगोनोक आज्ञा लतीनमे अशदोद आबि कऽ हुनकासँ युद्ध कयलथि और तकरा तऽ सेहो लऽ गेलनि। एहि बातक अहाँ 20 अध्यायके 1 पदमे देख सकलहुँ हेँ। तरसोस एकटा सेना नायक छलाह। दोसर राजाक पोथी 18 अध्याय आ तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात राजा एहि बातक बता रहल छथि, ओहि कालमे मनुख हुनका एहि बातक संगे आगाँ लऽ जेताह। ओहि कालमे यहोवा आमोसक पुत एसायासँ बजलाह कि जा कऽ अपन तम्बूके ओहिठाम खोलि दियौक और अपना जूताके उतारब। तहने अहाँ कयलथि और ओ ओहिठामसँ ओतऽ गेलाह, अर्थात नंगे पाँव गेलाह। ओ घुरैत फिरैत ओते छलाह। एहि बातक अहाँ 20 अध्यायके 2 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। आब तऽ आजुक अध्ययन हमर समाप्त करबाक बेरा भऽ गेल। जे किछु बचि गेल एहि बातक विषयमे हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब। हमरा बिसरायब नहि, हमरा एहिठाम पाती लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहके नाम अहाँके जिंदगीमे सैतखिन बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।